बंद करो, हो गेट बंद करो, सुनो सुनो सिस्टर, भौजी रे, गेट किते मजा बंद करै करो। छी। ये बड़ दम करे है भौजी, बंद एकरा बंद करो है। किया खोलू, किया खोलू? खोलती अहाँके ना। पता है कि चाहे कि आइ अहाँके चौठारी या आइ आ अखन तक माछ के भार नहीं अहाँके होता से यार। हाँ। ई कोन चौठारी? आँख के बारी खोल खोल के देखे छी कि हमर भाई आयल कि नहीं आयल। हाँ। दीदी ये हमर भाई ना चलि गेल है, अभी होती माछ ल किया। ये दया के दया बुझ। बहिन जब सुति रहते तब मछली खा के मछली हाँ के खेते। मजा करै छी दीदी जी। से तऽ दुनू बहिन अब अपन अपन सासुर से ये लिअ कि जाइ छी भौजाई के चौठारी य, नीक निकुत खायब। हाँ। लेकिन देखो अत तऽ भऽ गेल वएह वाला बात, शख में देखो सोहारी की। अकेला के तरकारी। आब दियौ ना से एते मजा करत ना कि बाते हटा दियौ हमर भाई। दया के दया गुलगुलिया कोनो कम छी। भाई के नोच के तऽ खोइस देब। हाँ। मुँह के नोच के खोस दे। बढ़िया। ओ के खराया छोड़त। हाँ? भाई के हमर भाई के तरफदारी तोरा से और- कम है या दीदी। ये माय के दीदी के चारे दिन में बोली फूटा लागले कनिया तब के। न कहै छै कि घोग डोलै आ लोल बोलैया। बेटा के दुनिया ने के लाज करी, कौन कोनिया बोहरिया। गई में गई पतंगी दाय, बाप रे बाप, दुनिया में जाते गुड़िया छी। तोरे कहै हो। ओकरा कहै पतंग के सुनतो ने रहै छै, नामो से छै आ कदा के सुनतो ने। ये तोरे पतंगी कहै छौ बचपने से। जे हमर नाम फोफी तोरा कहै छौ। हां, तोहर नाम सुनै के अथी छौ, छुछुरी के तरह के। गई में गए बाबू, तू केहन बात करे छ? केहन बात? आयो बाबू। हां। की कहै छ? कह त तू पहिले की कहै छ, कह न। आय की कहै छै, अखन तक नहि एलै हन से सोचबो करै छी। सेहा बात तऽ हमहूँ सब कहै छी। आय। आइ हो, आइ भौजी के चौठारी छै। तऽ बना देलियै ओकरा बहिन के, अखन से तक तऽ- नहि एलै हन जे। उचिते ने बात सुनै छै। से कह न। एते भऽ गेलै समय से अखन तक भाई एबे नहि केलियै हन। इएह बात हम आ दीदी कहै छलियै से आइ भौजी के चौठारी छै आ अखन तक माछ के भार एलै ओकरा घर से? आँय, अब कह पता तऽ ई कोन है बात बाबू, भेलै? हम सब सबेरे एलियै कि जे भौजी के ओतऽ कनिया के ओतऽ से जे भाड़ा रहते तऽ हम दुनू बहिन खायब, मोन मसुआइले अब रहि नीक गेल। बात भेलै ने एली तऽ से दुनू कह। आदमी के खेबै। अरे नहीं बेसी तऽ कम से कम आधो किलो माछ विधो ला पठा देते है के दीदी के? हाँ, ठीके कहै छथि। ओ टाइम के, ई टाइम के कोनो महत्व नहि दै छै। से सब चीज के टाइम होइ बाबू छै। हम तऽ कहै छियै किया तो अपने पैसा के माछ कीन के लाब। हाँ। अब ओकर भाई चाहे ओकर नैहर से कोई एतै नहीं तऽ माछ के उठा के फेंक देतै। हाँ। तऽ लास्ट में तऽ हम इएह करबै, कथी नचा इएह के करबै? लऽ जाके पोखरि मे हम दऽ देल तऽ फेर कथी? सेहा बात है कि ठीके तऽ कहै अपने से छै। कीन के लाब। बाप एगो रे, टाइम एगो विध होइ छै आबै के, से कह से नहि सोचि रहल अइ छै। तऽ सबेर सकाल लऽ के बनैती सोरैती खैती हाँ, पीती के ये- सुतली राति में जेबै बनबै ला आ सबके खिबै ला। सुतली राति में किया बनेबै? आय हम चलि एलियै। गई दाइ, बुझाइ छै विदेश से एलियै रहथिन बहिन। कतऽ से एलियै? अरे लंदन? तऽ सामान सब है ना, चौठारी के सामान सब माय तऽ देलकै। लंदन से एली कि अमेरिका से? अरे भैया, वो चुना चलि पूछे एलै एलियै। माछ लऽ के। गोर दाइ लगै छी। झुमरी तलैया निके रहा। भाई झुम जा बहिने के साथ। बहिन के साथ झुम जा। लियौ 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 माछ लियौ आ ई भैंस कथी जा। लऽ लेलियै? दैया के दैया, अखनी माछ लऽ के एलै ओहो में की? ई तऽ लागि आबै के सब टिबै के अथी काटल वाला माछ ई लऽ तऽ कहै लेलियै। छलै फोन पर कि हम सौंसे माछ लऽ कऽ आबै छी। तऽ फेर देखै छी तऽ कहै छै कि सौंसे लेबाक चाही ने। धरथिन पहिले, धरथिन बाबूजी। है लाउ न। हम लइए के की करबै दियौ, मोन तऽ होइया जे फेंक दू। जिंदा माछ लऽ के आबै छलियै। हाँ। हिनका गांव जखनते हम पहुँचलियै, अथी घुसलियै हिनका हाँ। गांव, आ पोखरि नहि यऽ? हाँ छै पोखरि। उएह रास्ता से आबै छलियै, माछ जे जिंदा वाला छलै ओ तेना ने छरपटेलै, हाथ से छूटि गेलै आ पोखरि में चलि। ए अहाँके माछ छूटि गेल तऽ आगे की ने बुझियौ, पानि के माछ पानि में चलि गेलै। कथी? आ फेर एतऽ से भागल भागल पेठिया गेलहुँ आ तकर बाद कहलहुँ एहि जिंदा नहि लऽ जेबै, एहि कटवा के लऽ जेबै ताकि मछली लऽ के छिछला लेट से एलियै ना, ओहि के सजा तऽ अहाँके मिले के चाही। सही बात। सजा कथी के और देबै? ओहो में कथी अतबे माछ में की होतै या? आ काटल मछली, सस्ता मछली कम से कम 4 पसेरी लैती। ई तऽ अपने दुनू बहिन तर के खा लेबै। ई तऽ मेरे लागै छै 2 किलो लेलकै होत, 2 किलो में की है? अतबे माछ में की होतै? ये हमरा बहिन के ननद सब। हाँ। ये किया नहीं हेतै? ये आइ क्या गोरा छी? अरे एक दू तीन चारि पाँच, पाँच गोरा के तऽ आदमी सब भागल घुरतै। अब हुआ किलो के नहीं खेतै तऽ खेतै की? आ नहीं अपने खेला से भऽ जेतै? टोला पड़ोसा के लोक नहीं है, जकर खेने छी तकरा नहीं खिएबै। आयो भैया, तू एकरा से नहीं जीते छो दीदी से। ये खेला ये बहिन। अहाँ के भाई जे है ना एक नंबर। जा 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 जा। हाँ हाँ हाँ। तो मजा करे ना, तो नहीं छोड़ा। ये हमर टोपी जा। किया दू, किया दू? टोपी ला। किया दू? ठोपी। हिरेन जी का लगे छी। ए अहाँ चाहै छियै कि इएह मर्दाबा के पटिया ले अपन से छोट छोट बाजै छै, ई बात सब की बाजै छै? हेलिया अपन चश्मा दीदी ये सुनू ना एना नहि होतै। हमरा ये हे दिमाग में आई बंठा आब से ना बियाह एकरा कर कुछो नहीं करे के है, एकरा तो बान्हे के है, रुक तो। आहा हा अगर ओकरा से बियाह क लेबै ये ये ई की करै छी? ई की करे छियै? हाँ। उठा के बान्हि दै छियै। बड लेट से अइलै हन, देखा, बान्हले रहतै। बहिन ला घर में जाय नहि देबै। ये छोड़ दियो ना ये दीदी हमरा तोरी भाई के बहिनी कैला छोड़ि दियै? मछली कखन बनतै? सब छुट्टे रखला पर लागल बाप रे। ओ मछली है। कखन बनतै? साइकिल बाबू, हम जाइ छी मछली सबके धो उ लै सब छियै। अपने पीछे लागल अभी सब कथी कनाते। दीदी, तू मसाला सब तैयार कर दे, मछली सबके धो लै छी। अपना दुनू बनेबै से नब कनिया की करतै गे? हाँ ये कने प्याज त्याज लहसुन तहसुन अथी कर दियो। कहली हम बना दू दीदी। हम ही बनेबै लेकिन मदद तऽ कर सकै छी ना। बनेबै भाई सबके घुसिया अभी रहब। सब कुछ बना के हाथ चट चलू चट ना के अहाँ, चलू ना अहाँ घुसिया रहब, हमर बहिन सब ला कऽ लै के आहा आयो भैया दो दिन कोनो हमरा कपार में सिखैने नहीं छौ पना मछली बनबै के से भाइये सीखे ने हम ना के तऽ ये के तऽ बड़ नीक कोचिंग देने हो। ये पपी लागे छै कि एकरा नैहर के भैया ने सैये जी छेले। अहाँ सब कहै के मतलब है तऽ भैया से हमरा सबके भ्या कहाँ सीखे ने है कुछो। हाँ आ तऽ बहिन के कोचिंग दे छलै। कोन कोचिंग राति वाला कि दिन वाला? है है केहन बात बाजै छी अहाँ? बाबू शरमो विचार नहि होइए भाई। तोरा सबके बाजैत बाजैत फचाइर भऽ जाइ छै। बाबू कनियो तोरा सबके लाजो होइ छौ बगल में थालिया पे जमा नहीं एहन कोनो बात नहीं। तू जा ना, तोरा तू जा ना, सबके बथान पर जा ना। अरे एहिटा खोलू ना बाबू ये जा ना आय, बना लेबै मछली ना तऽ तोरा कहै छियै। ये यहाँ सब माछ जा ना बनेबै। बाबू। आय गे हाँ ओकरा बांधले छोड़ देबी। रह दही ना, अपने मन शांत होते अपने। मछली जे लेट से लऽ के एलियै खोल बहिन खोल। जा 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 जा। अब अहाँ सब बनाउ माछ, बनाउ हम ओकरा। कनि बाबूजी साथे जाइ छी। नहीं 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 नहीं, अंगना में रहब तऽ यहाँ सब गंजन कऽ देब हमरा। बाबूजी कहलियन कि लाल पानी के व्यवस्था हेतै? हँ यौ हेतै ने जाइयो। हेतै तऽ मंगा दौथ ना, एगो एगो मंगाबौथ ना, दुनू गोटा दुनू बापूत मिल के पियब अपन। हमरा तऽ डरो होइए। ए डर कथी के? तो बजतै कि नहि? तो पीबै तऽ बजतै। ये नहीं है, चलो तो ना ये नहीं है, पी लेबै आराम से की तकर बाद आबि जायब। हाँ हाँ तब माछ छै तरा रहल है की। आब आब ये दीदी अब धो दे के लाओ, नीक से हम मसाला मदद कऽ दै छी। गे तू दऽ दही ना, ओ मिलेतै सौनतै। लाउ दीदी, सही बात। बनातै। दी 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 हाँ तू ओहिमे दऽ दी मसाला सब आ सौन कऽ लाउ तऽ दीदी। फ्राई कर। अहाँ फ्राई करू। देखै छी कि की की मतार बाप सीखे नै य। ये दीदी ओहो अहाँ के देखै छी। कहनी पड़त सब कुछ हम मतार बाप सिखैने ओहि लागल हाँ, भाइयो हाँ। सिखैने। गे माँ गे भाई सीखे ने। हाँ कथी छै गे? उ सही में कहै देखी छी। कते मजाक करी दीदी। मजाक की उड़बै छी, सही बात तऽ कहै छी। लाउ हम बैठ के बना दै छी मछली। जा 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 देखो चल घर में रुको लोग। सब दिन अहाँ अपना हाथ के बना के खियाई, हमरा हाथ के बना के हम खियाए अहाँके। हाँ हाँ से तऽ देखब कि के बाप रे हमर नेमकी भौजी जे छै ए बाबू रे कहलियन बाबू से हम तऽ एकदम सिट डाउन भऽ गेलियै किएकि हमरा ओते पोसै नहि यऽ। ए तैयो हम बोतलके खतम से तऽ मगर आधा पी गेलियै मगर खतम कऽ देलियै। ए पियर ने डर ने आरामसँ पियर मजा आबि गेलै। लेकिन जे बात है बाबूजी कोनो दिक्कतो भेलै हम हिनका साथे पियै छियै तऽ बाप कोनो दिक्कतो बड हाथ। हार केना नहि रहतै? बिन पानिके दुनू बापूत घीच रहल छियै तऽ हाथ रहबै। एके पैग में हमरा एकदम बुझा रहल एकदम मूड बन के। दीदी आइए से तऽ पता लगतै कि भौजी के की की लूरि छै नहि। हाँ तें पूछै छै कि की की मसाला। ये कनिया हाँ दीदी कहलहुँ कि एहिमे कोन कोन मसाला देलियै हँ? नून हरदी। बुझ गे आइ तऽ हमही छली धो देने। हाँ देलहुँ तऽ हमही देली, देखलियै नहि बात करे नून हरदी। आइ तऽ शुरू भेलै ना खाना पीना बनेनाइ, देखबै सब दिन केहन केहन अच्छा बना चलू बना के एतऽ तऽ हमर खिएबै। बहिन दऽ देलकै। अहाँ सब की मिला कऽ बनबै छियै मछली? हाँ कहू तऽ। हम सब हाँ देखियो पहिने तरी छी ना, नून मसाला धऽ के हाँ आ धनिया सब कूट काटि के हाँ आ लहसुन जरी हवा हाँ। ओ के कूट काटि के दै छी। दाइ धनिया कूट कऽ दै छै। ये पीस के दीदी कुछो नहीं सीखे ने लुइर व्यवहार। धनिया कुटि के दै छै थोड़े, मसाला में पड़े छै एहिमे ये थोड़े। दीदी पीसो के तो ये आ वो प्रिय से तो ये। अच्छा बुझलिए बुझलिए ये बुझलिए अहाँ के सबटा बात हम। हां बढ़िया से तरबै ई नहि कि आ यहाँ सब केना बनबै छी से कहू त। नहीं नीक से देखे छियै कि केना केना बनबै दीदी गई आ एकरे बनबै दही। कहब त हम सीखने रहबी हमहूँ। हम सब चूल्हा लग ओंगरा के सुति रहै छियै बनि जाइ छै। आ नहि चूल्हा लग सुति रहै छी त बनि जाइ है। आ एकर भैया सिया जे आयल है ना ओकरा बना के आइ अपने से खिएतै। देखै छी की इनकर भैया कहै है से। आई अहीं दीदी अहीं सबके हाथ के बना के खाइ हम त बना दै छी कहबै दीदी बनेलकी। हम त लोले दागि देबै। हां पहला लोल दागि देबै। शुक्र मनाओ कि नंदोसी सब नहीं आयल नहीं त बना दी। हां बात करे की नशा शराब में होता तो नाचती होटल है। दीदी के दिया की कोन चाल हमर भैया हाय हम अहाँ के भैया भैया हमर बाबू पी के नौटंकी कर रहल है। भाई देंगे बर्बाद कर देंगे और मैं कुछ कह सकता है आप ना बोल सकता है भैया हो बाबू धोती खुलै ह हो। केहन भ गेला केहन भ गेला केना पी लेल ह सर कुटुंब अंगना में आयल छला केना पी लेला। अरे एक बूंद पिए लिए तो क्या हो गया। ये कन्या ये मछलियो चल जाती है। पीला के भाई यह ड्रामा करे ले अच्छा एक जाने गेले हमर भैया के कथी भ गेले हो भैया मछलियो चल जाती है दीदी त केहन भ गेल छै निर्ला जाके को लाज लिहाज नहि होय हा। बहिन के सासुर में केना नाक कान कटाबै छी हां लाज होय कि नहि होय भैया हो। आ साला तुमको चीरेंगे हम। आई हो दूसरा पीछा क्या बोल रहा है? केहन या हमको कहाँ दे देंगे साला। अनुआ होगा आप उसे। क्या औकात है तुमको? बड़ नीक लगै हा क्या औकात है? आपको क्या औकात है? अरे हमको आपका बेसी अरे पास चलता है वो पास हमरा चलता के है। सात गो सुपर है क्या बुझाए? अरे हमरा का गोभी के खेती है। कोबी क्या लीजिएगा? आप कॉपी करते हैं, हम तो क्या हमरा बारे में सोचे चौकिन पर तोरा ज्ञान नाम के चीज नहीं है पर पाहुनंगना में है तो पीखा के नौटंकी करे छ धोती समारा न नब के कन्या छै आई तोर हमरा सबके मंगैल ह खाय पिए दुआरे हैं 10 रुपया के नौटंकी करे तोर हमरा सबके मंगैल ह। हां तमे बेटी के मछली आइन दै छी सब खेते बुझ में बेटी सब। हैं चौठारी है कन्या के से नहीं देखिए गिर पड़ल भैया हो भैया छोड़ दियो ओकरा छोड़ दियो जाओ देखो मन तो यार टांग पकड़ के घसिया के मन कर फेंक दो बाहर में तो मन करे फेंक दो बाहर में की हानि के गए सलाई बैठ के आग लगा दो साला। बुझो ओइले हंसी मजाक करते अपना के साथे हंसते खैते पीते सुते ऐसे देखो बुझी त पी के भ गेलै अपने टाइट की के टाइट भ गेलै अपने की करते ये ए, एना करे के चाही एकरा। साफी लिसिंग ब्रांड की कर के चुना लगे अपना कर के चुना लगा रहलके बोर में उठते बहिन के सासुर में केना करते लोक। समझा दियो दीदी कनिका समझा दियो हमरा भैया के। जा बाबू ई बंद हो गेल नौटंकी बात एक नोट के बाबू है के बुझे आ गेलै बुढ़वा के बाबू जे जा के कोनो झगड़ा नहीं कर ले कोई न बोल सकता। बुझली देखी पप्पू देखियो। दारू पी लेने है। देखी छिया हैं मुरबा के तरह चीर देंगे काट देंगे कोई बोलेगा मालूम। निकला तू बाहर बाहर निकला बाहर निकला ना हाव हाव बाबू हाव निकला ना बाहर बुढ़वा हाव निकला ना हाव इम्हर आना ना के आवाज है जा? दया के दया निकला ना बाहर निकला पहले तू बाहर निकला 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 गेटा पकड़ के घिसना दीदी एकरा टांग पकड़ के घिसना। ए, मारैया। तोरा क्या मार तोरा क्या मार दीदी टांग पकड़ ऊपर से पकड़ ला पर रह अब पर चुपचाप नौटंकी कनी कम कर। अरे आगे अपन बाबू आते बैठा छै कत ला। करै छै गे कहते आगे जेहने घर के लोग आते हैं बाहर के लोग कहत दोनों मिलकर ड्रामा करे हैं। आया दीदी दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। दुल्हन तैयार छै, लऽ कऽ जायब ना? आँय? दुल्हन तो जाएगी। की चढ़े? दूल्हे सपना। राजा के साथ। दूल्हे राजा। हाँ। चप्पल सुनबै छी गे? हवा मिठाई आ आ। हाँ। हवा मिठाई आ आ करू आ आ। ऐसे। चलू आ कर। डार्लिंग। अच्छा, हवा मिठाई। Having dreams of you. भैया कर। Love you, love you, love you. एकरा साथे मुँह से नहि चल। Hey, Reshmi, जानू, एकरा से मुँहे नहि लग। हाय। मूड बनाए। आई मूड बनल। बना के ले मुँह। गतैया गतैया, बुझियौ ये। ये दीदी, हम तो कचला हमर भैया ये अनिया अब बाबू जीवन भऽ गेलै दर पीबा। गतैया गतैया, केहन केला बाबू के? छोड़ू ना। भाई के चक्कर में मछली नहीं जरा देबै। से अहाँके भाई केहन भऽ गेल? आँय? कथी कहू? बहिन के सासुर मारि कऽ लोक केना करे है? जिनबै अलिया ये। से कहियौ ने कनी। एहिमे निकालि लेब। आँय? गदैया गदैया गे, एहन नहि देखने छलियै गे। लोक कर कुटुम्ब तऽ जाइ है तऽ एना पी खा कऽ ड्रामा करतै दीदी? एहिमे कहत एहनो एहनो होइके आयल चाहिए। छली कि जाइ छी भौजाई के चौठारी में खूब बढ़िया से खा पिय, आ ई तऽ उल्टे कुछ ड्रामा कर रहल छै। आई बुढ़वा। लगता है ऊपर जाता है, गिरता है। बुझा है दुनू आँखि देखलन, दुनू के उमकी चढ़ि गेल के दुनू के आ सब। सुन रे सर्वा समाजक लोक। देखै छी, देखै छी, देखै छी, मुँह कान फुटतै कि नहि फुटतै? तऽ सुतल छै गे, लागै छै ड्रामा कर रहले गे। ड्रामा नहि, उ जे बोतल में का है न, से सबटा नचा रहल है दुनू के। ई जे हो लड़का, इहे दुनू के नचा रहल है। यहाँ तऽ आब तऽ नाचि आ रहल हो। काल्हि देखिन, शरम से मुड़ी नहि उठे। तू देखिन, तू पहिले काल्हि ई बात सब याद दिलेबे। कहता आँय, एहन कोई किया ओहन काम करतै जैसे कि बिहान में मुड़ी नहीं उठाबे सकते? दारू शराब पी के नौटंकी करे है ओहो पाहुन परख में आबि कऽ। कहता बहिन के सासुर में एहनो होय के चाहिए? आ से देखली कोन ड्रामा केलकै। बुझियौ तऽ सब बाबुओ के जे छै, बुढ़बो के। सेहे तऽ कनि इनको सबके कहे न, एहन करते पाहुन या कतौ जा कऽ आ ओहो में की तऽ बहिन के सासुर में नया नया बहिन के बियाह भेलै, सासुर में केना करे है? एना करे के चाही? छिछा बिछा कनिको नीक है? कनिको नीक नहीं छिछा बिछा। बुझऽ तऽ यानी कतौ भी एहन के कर घाटी कुटुमैता करबै। जाइ छी तऽ एना पी खा के नौटंकी नहि करू, नहि तऽ अपना तऽ बेइज्जती होबे करतै, अपना साथ साथ घरबैयो के बेइज्जती करबेबै। सही बुझली कि नहि बात। बुझलियै? ताहि दुआरे जेहन गलती ई केलहुँ हन, ओहन गलती अपने सब नहि करब।